नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मुख्यमंत्री के राजीनामा मांग करैत इंजीनियर सब विरोध में उतरल मुख्य प्रसंग सँ मध्य प्रदेश के मुख्यमंत्री सरोज कुमार यादव के राजीनामा मंगैत इंजीनियर सब विरोध में उतरल छनि। मुख्यमंत्री तथा मंत्रिपरिषद के कार्यालय आगा प्रदर्शन केने बाद अखन एहि क्षेत्र में प्रदर्शन निषेध कयल गेल अछि। निषेधित क्षेत्र पहुँच कऽ इंजीनियर के समूह पहुँचल इंजीनियर के समूह के प्रहरी बल प्रयोग केने छल। एहि क्रम में प्रहरी आ प्रदर्शनकारी बीच झड़प समेत भेल अछि। इंजीनियर सब कल कारखाना में स्वदेशी इंजीनियर के नियुक्ति कर, विदेश पलायन रोक, इंजीनियरिंग स्टाफ कॉलेज स्थापना कर, सेवाकालीन तालिम के व्यवस्था कर, स्तर वृद्धि कर, न्यूनतम सातम तह कायम कर पर लगायत के मांग रखले छनि। नेपाल इंजीनियर्स एसोसिएशन मध्य प्रदेश तत्कालीन मुख्यमंत्री लालबाबू राउत आ वर्तमान मुख्यमंत्री यादव के समेत बेर बेर मांग पूरा कर ध्यान आकर्षण करौने छलनि। मध्य सरकार मांग पूरा कर चैख नहि देने बाद बाध्य भऽ कऽ आंदोलन में उतर पड़ल इंजीनियर सतीश यादव जिक्र केलनि। मध्य सरकार के प्रदेश लोक सेवा आयोग रहल अइ, मुदा इंजीनियर सबके लेल अखन धरि विज्ञापन नहि कयल गेल अछि। विज्ञापन नहि केलासँ इंजीनियर सब प्रदर्शन के क्रम में प्रदेश लोक सेवा आयोग खारिज कर की विज्ञापन कर नारा समेत लगौने छलनि। जनकपुर धाम ढलकेवर अंतर्गत रमदैया स्थित रहल राजदेवी मंदिर में चोरी केने थप एक गोटे चोर के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। मंगल दिन क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 6 पोचाई टोल के 23 बरखक मोहम्मद नसीब के प्रहरी नियंत्रण में लेने छनि। यह चोरी घटना में बीतल फागुन 20 गते 5 गोटे चोर के प्रहरी नियंत्रण में लेने छनि। फागुन 14 गते राति के समय ई सब गोटे मंदिर के गेट तोड़ कऽ मूर्ति सहित के सामान चोरी केने छल। चोरी कयल गेल करीब 5 महीना के बाद चोरी में संलग्नता पुष्टि भेलाक बाद नसीब के नियंत्रण में लेल गेल धनुषा के प्रहरी नायब उपरीक्षक वेद प्रसाद गौतम जानकारी देलथि। हिनकर अनुसार एहिसँ पहिने यह घटना में मुख्य योजनाकार रहल विदेह नगरपालिका 4 के 30 बरखक शरीफ मुसलमान, वएह ठामक 22 बरखक नसरुद्दीन शाह, हबगुल्लाह शाह, क्षीरेश्वर नगरपालिका 5 के 37 बरखक रजाक मोहम्मद आ कमला नगरपालिका 7 हथमुंडा के 22 बरखक रमेश कुमार महतो के प्रहरी नियंत्रण में लऽ कऽ एहिसँ पहिने सार्वजनिक केने छल। ई सब गोटे के अखन पूर्व पक्ष के लेल जेल में राखल गेल अछि। फागुन 14 गते राति के समय रमदैया स्थित जनकपुर धाम ढलके वर्षक कात में अवस्थित राजदेवी माता के मंदिर में ई सब गोटे चोरी केने छल। सीसीटीवी आ ह्यूमन इंटेलिजेंस के सहायता में हिनका सबके नियंत्रण में लेल गेल अछि त नियंत्रण में रहल हिनका सबके पेशेवर चोर रहल प्रहरी जानकारी देने छनि। ई सब गोटे के तत्कालीन ठाडी झिझा के डाका परिवार संग संलग्नता समेत देखल गेल प्रहरी के अनुसंधान में खोजल अछि। प्रहरी हिनकर सबके संग में सँ कटुआ पिस्तौल एक थान आ एहि में प्रयोग कयल जाय वाला गोली, मूर्ति सहित के चांदी के पीढ़ी 2 किलो, चांदी के मुकुट 25 तोला के, चांदी के झाँप 1 किलो के, चांदी के थाली आधा किलो, चांदी के लोटा 15 तोला, चांदी के घंटी 12 तोला, सोन के मनटीका 6 आना, सोन के नथिया 10 आना, सोन के सिकरी 4 आना आ नाक के टॉप 1 आना, कान के बाली 6 आना दान पेटिका में रहल खुदरा पैसा बरामद कयल गेल छल। नेपाल सँ हज के लेल सऊदी अरब के मक्का मदीना पहुँचल हज यात्री सब आजू स्वदेश घुरल छनि। ई सब गोटे भिनसर त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में पहुँचल छलनि। एहि वर्ष नेपाल सँ हज के लेल 1200 गोटे मक्का मदीना प्रस्थान केने छलनि। मक्का मदीना में हज यात्रा पूरा कऽ कऽ ई सब गोटे स्वदेश आयल छनि। स्वदेश आयल संगे हज यात्री नेपाल के हज कमिटी सँ यात्रा के समय नीक व्यवहार नहि कयल गेल उपराग समेत सुनौने छनि। हज यात्री राज अहमद अंसारी पैसा तिरलाक बापतो सुविधा नहि ओहि हिसाब सँ पहिने उपराग सुनौलथि। काठमांडू के सीना मंगल में शंकास्पद वस्तु भेटल अछि। सेना मंगल स्थित खोटांग हलेसी ज्वेलर्स आगा सँ शंकास्पद वस्तु रखने आरोप में एक गोटे युवक के नियंत्रण में लेल गेल अछि। प्रहरी सीसीटीवी फुटेज के आधार में रौतहट के 28 बरखक खजंती पासवान के नियंत्रण में लेने एसपी सीताराम रिजाल जानकारी देलनि। यद्यपि शंकास्पद वस्तु बम नहीं रहल प्रहरी जानकारी देलनि। संगे घटनास्थल में नेपाल क्रांतिकारी पार्टी के पर्चा समेत भेटल छल। नकली बाबू बनकर नागरिकता के लेल सिफारिश केने 2 गोटे के मोरंग जिला अदालत पूर्व पक्ष के लेल कारागार चलान कर आदेश देलक अछि। 1.5 वर्ष पहिने ही नियंत्रण में रहल ताप्लेजुङ मौवा खोला 4 के 61 वर्षक सूर्यहाङ लिम्बू आ सुनसरी के धरान 11 रहनिहार 60 वर्षक सूर्य बहादुर फयाङ लिम्बू के जिल्ला अदालत मोरंग पूर्व पक्ष के लेल कारागार चलान केलक अछि। दुनू गोटे के प्रहरी 2078 साल माघ 24 गते नियंत्रण में लेने छल। जिला प्रशासन कार्यालय मोरंग से सूर्यहाङ लिम्बू बेलबारी नगरपालिका 11 रहित आयल कहैत अपने बाबू कह कऽ कागजात कास्की पोखरा 10 स्थानीय घर रहल रबीन गुरुङ, पोखरा 12 के प्रशांत मगर आ पोखरा 16 के गणेश गुरुङ के नागरिकता बनाब सिफारिश केने छलनि। ई कृत्य धंधा में सूर्यहाङ के सूर्य बहादुर सहयोग केने छलनि। झूठ विवरण पेश केने था भेलाक बाद नियंत्रण में रहल लिम्बू दई के सूरज लिम्बू, साजन लिम्बू आ सबिन लिम्बू के नाम में झूठ नागरिकता बनल खोजल अछि। एहि क्रम में नियंत्रण में रहल हिनका सबके प्रहरी आवश्यक अनुसंधान क कऽ मोरंग जिला अदालत के पेश केने छल। अदालत के आदेश से हिनका सबके पूर्व पक्ष के लेल कारागार चलान कयल गेल जिला प्रहरी कार्यालय मोरंग के प्रवक्ता रंजन कुमार दाहाल जानकारी देने छथि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड भ्रष्टाचार नियंत्रण में निर्दोष नहीं फंसते आ दोषी नहीं छूटे तेना क कार्यवाही प्रक्रिया आगा बढ़ायल गेल जिक्र केने छनि। नेपाल इंजीनियर्स एसोसिएशन के 61ठम वार्षिक उत्सव कार्यक्रम के बुध दिन काठमाडौँ में संबोधन करैत प्रधानमंत्री प्रचण्ड गलती एकटा केने आ आरोप दोसर पर लगैत आयल अपराध सबके संबोधन करैत निर्दोष नहीं फंसे आ दोषी नहीं बचे किछ एन आ नियमावली में सुधार करब जिक्र केलनि। वर्तमान सरकार सामाजिक न्याय, सुशासन आ समृद्धि के प्राथमिकता सहित बदलल गेल व्यवस्था अनुरूप जनता के अवस्था बदल सरकार प्रतिबद्ध रहल हिनकर कहब छल। हरेक वर्ष आनल जायवाला बजट में उल्लेख भेल विकास आयोजना सब समय में शुरू कऽ कऽ समय में निर्धारित बजट की सीमा भीतर रहि कऽ गुणस्तरीय रूप में सम्पन्न कर उपाय के खोजे के पहल केने इंजीनियर सबके भूमिका अपरिहार्य रहल जिक्र केलथि। आफू जन्मिएको, आफू हुर्किएको गाउँ सहरमा नपाउँदैनन् तब बौद्धिक पलायनको खतरा पनि त्यही अन्तर्निहित हुन्छ जुन परिस्थिति आज सिङ्गो देशले सामना गरी पनि रहेको छ। यसलाई रोकेर देशमै रोजगारी र अवसरको सृजना गर्नेतर्फ हामी सबैले गम्भीरतापूर्वक पहल कदमी लिनुपर्ने बेला आएको छ। विकास के लेल सरकारसँग स्रोत कम रहलासँ निजी क्षेत्र के लगानी आवश्यक देखल गेल जिक्र करैत प्रधानमंत्री प्रचण्ड आंतरिक राजस्व तथा लगानी बढ़ आ आर्थिक अवस्था में सुधार आनऽ लेल अपने लायक पड़ल धारणा सेहो रखलथि। विभिन्न देश के लेल परराष्ट्र सेवा के 6 गोटे प्रस्तावित राजदूत के संसदीय सुनवाई प्रक्रिया आगा बढ़ाओल गेल अछि। सिंहदरबार में बुध दिन बैसल संघीय संसद के संसदीय सुनवाई समिति के बैसार से प्रस्तावित राजदूत के संसदीय सुनवाई संबंध में सर्वसाधारण की जानकारी कराव आ हिनका सबके नाम अनुमोदन के संदर्भ में कोनो उपराग वा उजुरी अइ त 10 दिन भीतर उजुरी कर सार्वजनिक सूचना प्रकाशित कर निर्णय कयल गेल अछि। सूचना प्रकाशित भेल मिति से 10 दिन भीतर स्पष्ट आधार खोलि कऽ सूचना वा उजुरी देव सूचना प्रकाशित कर निर्णय कयल गेल समिति के सदस्य एवं पूर्व मंत्री ज्ञानेन्द्र बहादुर कार्की जानकारी देलनि। अहिना ओ उजुरी आह्वान संबंधी सूचना प्रकाशित कर समिति सचिव के निर्देशन देल गेल जानकारी देलथि। विषयको सूचना सरकारी सञ्चार माध्यमहरू मार्फत प्रकाशन तथा प्रसारण गर्ने प्रस्ताव आयोग भएको घोषणा गर्दछु। सरकार गत असार 26 गते लोक बहादुर थापा के न्यूयोर्क स्थित संयुक्त राष्ट्र के लेल स्थानीय नियोग Ramprasad Subedi Switzerland, Sudhir Bhattarai France, Ghanshyam Lamsal Kuwait, Tej Bahadur Chhetri संयुक्त अरब इमिरेट्स आ धन बहादुर वली थाईलैंड के लेल राजदूत में नाम सिफारिश कऽ कऽ संसदीय सुनवाई के लेल पठाओल गेल अछि। कास्की जिला के मिर्सा केन्द्र बिन्दु भक भूकम्प गेल अछि। राष्ट्रिय भूकम्प मापन तथा अनुसन्धान केन्द्र लेनचौर के अनुसार आइ भिन्सर 9:53 में कास्की जिला के मिर्सा आसपास केन्द्र बिन्दु भक 4 रेक्टर स्केल के भूकम्प गेल जानकारी देलक अछि। अहिना एहिसँ पहिने असार 28 गते हुम्ला जिला के कालिका आसपास केन्द्र बिन्दु भक 4.6 रेक्टर स्केल के भूकम्प गेल छल। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड साउन 7 गते से इटाली के भ्रमण में जाय लागल छथि। प्रधानमन्त्री निवास बालुवाटार में बुध दिन बैसल मन्त्रिपरिषद बैसार से प्रधानमन्त्री के इटाली भ्रमण स्वीकृत कर निर्णय कयल गेल अछि। संयुक्त राष्ट्र संघ के खाद्य तथा कृषि संगठन के मुख्यालय इटाली में आयोजना होबय लागल यूनाइटेड नेशन फूड सिस्टम 2023 स्कॉटेनिंग मोमेंट में सहभागी हेबाक लेल प्रधानमन्त्री प्रचण्ड साउन 7 गते व्याह दिस प्रस्थान कर लागल सरकार के प्रवक्ता रेखा शर्मा जानकारी देलनि। प्रधानमन्त्री नेतृत्व के नेपाली प्रतिनिधि मंडल में कृषि तथा पशुपक्षी विकास मंत्री डाक्टर बेदुराम भूषाल लगायत के प्रतिनिधित्व रहल हिनकर कहब छल। बैसार से कंपनी दर्ता आ पूंजी वृद्धि लगानी शुल्क तथा दस्तूर छूट तथा परिमार्जन संबंधी सूचना प्रकाशन कर निर्णय कयल गेल प्रवक्ता शर्मा जानकारी देलथि। मन्त्रालयके त्यो कम्पनी दर्ता र पुँजी वृद्धि गर्दा लाग्ने शुल्क जुन थियो र दस्तुर त्यसलाई छुट गर्ने, के अरे शुल्क तथा दस्तुर छुट तथा परिमार्जन सम्बन्धी सूचना प्रकाशन गर्ने भन्ने निर्णय भएको छ एउटा। र अर्को हाम्रो संयुक्त राष्ट्रसङ्घको खाद्य तथा कृषि सङ्गठनको मुख्यालय इटालीमा आयोजना हुने युनाइटेड नेसन्स फुड सिस्टम 2023 स्टकिङ मोमेन्टमा सहभागी हुन सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यू को भ्रमण स्वीकृत गरेको छ। यो पहिला पनि भएको थियो र यसलाई यसमा प्रतिनिधि मण्डलमा माननीय कृषि तथा पशुपक्षी विकास मन्त्री समेतको प्रतिनिधित्व रहने व्यवस्था भएको छ। र अब अर्को विषय चाहिँ हाम्रो यो स्वास्थ्य जनसङ्ख्या मन्त्रालयको प्रस्तावमा शहीद गङ्गालाल राष्ट्रिय हृदय केन्द्रको सञ्चालक समिति सदस्यमा त्यही हस्पिटलका डाक्टर अहिना बैसार में शहीद गंगालाल राष्ट्रीय हृदय केंद्र के संचालक समिति के सदस्य में वह अस्पताल के चिकित्सक डॉक्टर रवि मल्ल के नियुक्ति कर मंत्री शर्मा जानकारी दिलथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ 600 रुपया से बढ़ल अछि। तोला में सोन आइ 1,13,100 रुपया में कारोबार भ रहल अछि। एहिसँ पहिने ज्येष्ठ 19 गते सोन के दाम अखन धरि के सबसँ बेसी महग 1,13,300 रुपया में कारोबार भेल छल। तहिना आइ चांदी के दाम सेहो नया रिकॉर्ड कायम केलक अछि। चांदी अखन धरि के सबसँ बेसी महग भेल अछि। चांदी आइ तोला के 1,490 रुपया में कारोबार भ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। तहिना काल्हिखन चांदी के दाम 1,480 रुपया रहल छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।